जेहने किशोरी मोरी तेहने किशोर है विधिना लगावल जोरी। एहन बाँझ के शकल देख लेली, अब तो दिनो हमर खराब भऽ जायत, पानिओ अंजल नहि होत। ओ ओ तोरा ऊपर तऽ बाँझ के छप्पा तऽ लागिए गेल हँ, आ तू बुझत कि हम बाँझ छी तऽ किया ने मुँह में तौलिया राखि लै छह? जे हो तोहर शकल देखे ने ओकर पूरा दिन खराब भऽ जाइ छै। पता नहि इएह रास्ता से गुजरता भगवान ने दादा, अब हमरा साथ की होती। सीताराम जय राम जय जय राम। कहाँ छी ये कनिया? कनिया बुझहक कहाँ चल चल गेल से नहीं जाए ना। नहीं छाड़ा नजर आबि रहल है अंगना में, नहीं कनिया नजर आबि रहल है। आ एक कप चाहियो जे बना के दैते सेहो नहीं दै है कोई, सेहो नहीं दै है। आ कतऽ चल चल गेलै बुझहक तऽ। बाबू की भेला, कथी लए हल्ला करै छ? अरे कहाँ गेल छलै? आ तोहर कनिया कतऽ गेलौ रे? एक कप चाहियो पर आफत हमरा कऽ देले तू सब। ओ डॉक्टर के पास गेलै हन जांच कराबै लए। ओ कनिया डॉक्टर के पास गेलखुन हन? हाँ। अच्छा बहुत सुंदर, बहुत सुंदर, बढ़िया बात। डॉक्टर साहब कहलखुन हन कि खाली पेट जे है ओकरा भेजू, ताहि दुआरे ओकरा हम खालिए पेट भिनसरे भिनसरे क्लिनिक पर भेज देलियै। अच्छा बहुत बढ़िया केला बौआ, बहुत बढ़िया केला। भगवान भगवती से इएह हम प्रार्थना करै छियै कि हे माँ भगवती कि हमरो अंगना में लाल गुलाब खेलैत रहे, खेलैत रहे। हाँ बाबू, तू खाली आशीर्वाद दह कि ओकरा जे है बाँझ नाम के जे कलंक छै लागल केहुना ओ खत्म भऽ जाए। कियाकि जखने हम गाँव घर में जाइ छी तऽ लोक सब तेहन तेहन बात कहै है, शर्म से मुँह झुका लै छी। बौआ तू कथी ला घबराइ छ? जे भी करथिन माँ भगवती सब नीके करथिन, सब नीके करथिन। आबि गेलहुँ अहाँ, आबि गेलहुँ। बाजू बाजू, की भेल जाँच में, की भेल? हाँ कन्या, खुशी के बात कुछ सुनाओ हमरो सबके, ताकि हम सबके हियरा एकदम जुड़ल रहे। अरे मुंह किया लटकेन छी? खुशी के खबर जल्दी से सुनाओ, हमर मन उतावला भेल है, उतावला भेल है वो बात के सुने के लिए। कन्या आखिर जांच में की भेल? मनमेल की अछि बाजू ना। बाबू काने लगले ई। की कन्या किया कानै छी? अरे खुशी वाला बात सुनो, ई कन्ना खींचनाइ हमरा लग नहीं नीक लागैया। खुशी के बात सुनाउ अहाँ। बाजू ना। कन्या शुभ समय में नहीं कनबाक चाही। अरे कानला से अशुभ मानल जाइ छै, अशुभ मानल जाइ छै। तैयो ताहि दुआरे अहाँके कहै छी शुभ समाचार सुनाउ अहाँ। हमर कखन से आत्मा व्याकुल भेल है शुभ नीक एते सुनै। लेट किया कऽ रहल छी? जल्दी कहू ना की भेल। हम कहियो माँ नहि बनि सकै छी। माँ नहि बनि सकै छी? हे भगवान, ई हम की सुनि रहल छी? जे सुनै छियै बाबूजी, ई सही बात छै। डॉक्टर साहब कहलखिन जे तुम कभी ने माँ बन सकोगी, कभी ने। हे भगवान, ई की हम सुनि रहल छी? ई की सुनि रहल छी? हमर पुतहु माँ नहि बनि सकैया। अगर ओ माँ नहि बनि सकैया तो हमरा बेटा के वंश केना आगे बढ़तै? तब तो हमरा वंश के नाम अते तक मिटा देते, ऐसे ही आगे तो बढ़ नहीं सकते। अब की हेतै नहीं? नहीं बाबू, हमर वंश अगाड़ी बढ़तै, बढ़तै हमर वंश अगाड़ी। बाज हम नहीं, बाज ई है, ई है बाज। एकरा काज जाके कोनो डबरा में डूब के मर जाए, पोखरी में डूब के मर जाए, किया कि एकरा शकल हम नहीं देखे चाहे छी हम। बौआ, एकरा शकल नहीं देखे चाहे। बौआ, तू ई की बाजि रहल छै? ई की बाजि रहल छै? सही बात बजै छी, सही बात हम बजै छी बाबू। अरे ई कोनो अपना हाथ में छै? ई तो सब भगवान के हाथ में छै। सब किस्मत के लेखा जोखा छै बुआ, सब किस्मत के लेखा जोखा छै। एगो कहावत में नहीं कहै छै, समय से पहले आ भाग से अधिक नहीं ककरो मिललै हन आ नहीं मिलते। नहीं बाबू, हम जा रहलियै हन अपन नया जिंदगी के शुरुआत करऽ के लेल, अपन वंश के अगाड़ी बढ़ऽ के लेल हमरा कुछ ना कुछ करऽ पड़त। एकरा भर से नहीं रहब, एकरा कहक घर से निकल जा आ कतौ जाकर डूब के मर जाला। हम जा रहलियै। बौआ, बाबूजी, बौआ, अब हमर जिंदगी के की हेतै बाबूजी? और हमरा अपना पति के मुंह देखावे लायक नहि रहल छै, ने समाज के मुंह देखावे लायक रहल छै बाबूजी। कानून ने, कानून ने, सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। देखू, सबटा बात अहाँके हम खोले के कहि देलहुँ कि अहाँके अहाँसँ शादी हम एहि दुआरे केलहुँ हँ कि हमरा घरमे जे है बाल बच्चा हुआ, ताहि समझि कऽ हम अहाँसँ विवाह शादी केलहुँ हँ। अहाँसँ हम इएह उम्मीद राखै छी कि हमरा जे है नीक सन संतानके जे घरमे जन्म दिअ, ताकि हमर घर नीक जकाँ हलल फूलल भऽ जाय। देखू, अहाँ कोनो भी बातके लऽ कऽ चिन्ता नहि करू। और बात रहलै बाल बच्चाके, तो उ तऽ माता रानीके इच्छासँ होतै। उ जब चाहतै तब हमरा होतै, उ तऽ अपना हाथमे नहि छै। और बात रहलै, हम तऽ हर तरहसँ चाहबै कि अहाँके खुश राखू। यहाँ तऽ धिया पुता होइके चाही या केनाहितो कऽ अहाँके हम हमेशा खुश राखब, हम कहियो कोइ कमी नहि करब। बस इएह उम्मीद अहाँसँ हम रखऽ लए चाहै छी। अहाँ चिन्ता नहि करू, हम कहियो कोइ शिकायतके मौका नहि देब, कहियो नहि। ठीक छै, कियाकि हम पहिलुका पत्नीसँ तंग आबि गेलहुँ, बुझलहुँ? कतनो डॉक्टरसँ देखेलियै, ओकरा जे बच्चा होइके कोनो सम्भावने नहि रहै। आब अहाँ चिन्ता नहि करू। हाँ। माता रानी चाहथिन तऽ जरूर हमरा होतै बाल बच्चा। आ वएह सोचि कऽ जे अहाँ शादी केलहुँ, लेकिन अहाँ हमरा जे है उम्मीद नहि तोड़ब आ न उम्मीद पर पानि फेरब। ठीक छै? अहाँ एके लऽ कऽ चिन्ता तनिको नहि घबराउ। कनिया, बुझा एतऽ पड़ल है आ कानि रहल है। आय कनिया, किया पड़ल छी? उठू न आ खाउ पीबू गना, जाउ न। आय, जाउ खाउ पीबू, काम काज करू अपन। जब तक हिनकर बेटा नहि एथिन आंगन आ ओ नहि किछु खेथिन, तब तक हम अंजल नहि कहि सकै छी बाबू। आउ, इएह छै हमर आंगन घर, देख लियौ। और ई छथुन हमर बाबूजी। बाबूजी, गोर लागै छियै। खुशी रहू, खुशी रहू बौआ। हाँ बाबू। ई की कऽ लेले बौआ तू? तोरा तऽ हम कहने छलियह कि अपन वंश के अगाड़ी बढ़ावे खातिर हमरा कोनो न कोनो कदम उठाए पड़तै, ताहि दुआरे हिनका से विवाह केलहुँ हन और इएह हमर वंश के अगाड़ी बढ़ेतै। बौआ, तू तऽ हिनका से बियाह कऽ लेल आ लेकिन ई कनिया छथुन, एकरा की हेतै? बाबू, तोरा एकटा बात तऽ पते हेतऽ कि जे माल जाल दूध दै छै ने, ओकरा किसान नीक जकाँ सेवा पानी करे। आ जे माल जाल दूध नहीं देते, ओ बिसक जेतै, ओकरा की कयल जेतै बौआ? ओकरा ओकरा कसाय हाथ बेच दै छै, कसाय हाथ। ए कलंकनी, तोहर काली परछाई अगर हमर कन्या के ऊपर पड़ जात तो फिर हमर वंश खराब हो सके है। तैसे पहले घर खाली कऽ के तू बथान पर चलि जो। एतऽ रहके तोरा कोनो हक अधिकार नहीं हो। चल। कन्या, कन्या कहाँ जा रहल छी अहाँ? बाबूजी, अगर हिनकर बेटा जाहिमे खुश रहते वएह में हम भी खुश छी। कहलखिन बथान पर चलि जो, एहि पत्नी के मुंह नहीं देख सकै छी तू, तऽ हम जा रहल छी बथान पर। कन्या, कन्या, अहाँ कथी लए जाइ छी ओने? कन्या, यौ गरबा भैया, अरे केतबो मूड़ी लगेल लेबा न तऽ किछु नहि हेतऽ, किछु नहि, बाँझ के बाँझे रहि जेबा। हैं? अरे दू दू गो बियाह करलह तऽ की तोरा बच्चा हो जेतऽ? हैं? हैं, एगो घरवाली तऽ दऽ देलक बथानी मे, आ दूसरा के कतऽ देबहक? एक साल तऽ भऽ गेला, भेलै धिया पुता? बाँझ के बाँझे रहबा। अरे बाँझ कतबो बियाह कऽ लेतै ने तऽ किछु नहि होइवला है, किछु नहि। हेँ, एला हन तऽ 10 गो बियाह करै लए जा। कहलहुँ कनिया, कते दिन तक अहाँ बथानी पर रहबै? आय, अरे गोस्सा पिता में अहाँ बथानी पर तऽ चलि एलहुँ, अहाँ बिना अंगना भम पड़ि रहल है, नीक नहि लागि रहल है हमरा, ताहि दुआरे चलू घर चलो। बाबूजी, हम कोना जाइए आब हिनकर घर वापस? हिनकर तऽ ओ लक्ष्मीनिया पुतोहु छियै आ हम तऽ एक अभागिन छियै जेकि हिनका वंशके आगे नहि बढ़ऽ देलियै। और ओ लक्ष्मीनिया पुतोहु तऽ वंशके आगे बढ़ैतनि, हम तऽ बझनिया छियै। ताहिके लऽ कऽ बाबूजी हम घर वापस नहि जा सकै छियै। जाहिमे हिनकर बेटा खुश छै ओहिमे हमहूँ खुश छी, लेकिन हम नहि जेबनि, हाथ जोड़ि कऽ कहै छी। अरे की बाबूजी, बाजै छी कनिया, की बाजै छी? हमर बेटा जय सुखे बियाह केलकै, ओहो कहाँ भेलै? अरे साल भरि तऽ विवाहो के भऽ गेलै, लेकिन ओ हुनको कहाँ भेलै? एको धिया पुता कहाँ भेलै? नीकसँ खाना पीना बना देबै सबेर सकाल। आबि गेलहुँ अहाँ? देखियौ ने, आइ कनि नीक से हम रंग बिरंग के तरकारी बना लै छियै, दालि बना लै छी, भात बना लै छियै। जाउ अहाँ नहा सुना लू, गोर हाथ धो लू, तकर बाद हम खाना लगा दै छी। जाउ अहाँ जल्दी से, आब नहा सुना कऽ हम खाना लगा दै छी। की भेल ये? ये तो पहले से वो कलंकनी घर में ढुकल है, आय? अब दोसर तू भ गेला तू, आय? की भऽ गया? साल भर से ऊपर बियाह के भ गेल, लेकिन हमरा घर में अखन तक कोनो संतान नहीं भेल है। तोरा से उम्मीद रखने रहियो आ इहे दुआरे तोरा से विवाहो केलियो जे तू हमरा घर में संतान के जन्म देबी, लेकिन साल भर से ऊपर विवाह शादी के भ गेल, अखन तक कुछ हम सपना देख रहल छी। अहाँके माथा में कथी चलैत रहे? अरे हम की करी नहि होय। तू निकल एतऽ से, तू निकल। देख, एहन बात अहाँ नहि ने। नहीं तो गांव घर के लोग हमरा ताना से तोड़ कऽ देलक, अखनो लोग हमरा आधा के बात कहलक है। देखियौ, अहाँ परेशान नहि हो, आइ निकल जरूर होते। तोरा रहे के घर में कोनो जरूरी नहीं है, चल निकल एतऽ से। हमरा आइ निकल जरूर धिया पुता होते हमरा। तू निकल यहाँ से, चल चल। जा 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 जा, ए, ई तू की कर रहल छ बौआ? की कर रहल छ? आँय? की कर रहल छियै? ठीक कर रहल छियै। तू सही में कहलक, सही में कहलक तू। अरे तोरा दिमाग में की भऽ गेल हो? आँय? बियाह पर बियाह केने जाइ छै आ कन्या के बेलेने जाइ छै, की भऽ गेलौ तोरा? तो वएह समझ के ना विवाह दूसरा के लिए हम हैं? तो घर में जे दोसर संतान के जन्म देते ई, लेकिन साल भर से ऊपर भऽ गेलै, कुछ भेलै। ताहि दुआरे इहो जे है हमरा अथी नहीं है का, एकरा घर से बाहर निकाला। ई जान के जपाल भऽ गेल हमरा माथा पर। बौआ, केहन बात तू बाजि रहल छै? ई कोनो अपना हाथ में रे? तोरा 20 बेर कहै छियौ, ई सब भगवान के हाथ में छथुन। हुनका जहिया महिमा हेतै तहिया धिया पुता देथुन, आ नहीं हुनका महिमा डोलतै तऽ नहीं देथुन उ धिया पुता। तू बेरी बेरी हमर बात किया नहीं समझै छै? बाबू, हम अते जल्दी हताश नहीं हो आ निराश नहीं हो। हम अपना वंश के अगाड़ी बढ़ावे खातिर कोनो हद पार कऽ सकै छी, हम कोनो कदम उठा सकै छियै। कोनो कदम? हाँ। नहीं बौआ, अब एहन दोसर कदम उठैया नहीं बौआ। जे भेलो से भेलो, अब एहिके आला तोरा बात में हम रहे वाला नहीं छिया, बुझला कि नहीं बुझला? हम फैसला कऽ लेलिए हन कि नया जिंदगी के शुरुआत करे के लेल हमरा कोनो न कोनो कदम फेर से उठाए पड़त, आ हम जा रहले उठाबे ला। बौआ, बौआ, सुन ले। हम की सुन रे बौआ। बाबूजी। बाप रे बाप। बाबूजी। छौड़ा के दिमाग में की भऽ गेलै, नहीं भऽ गेलै से नहीं जानि। इस संतान के चक्कर में ई तो अपने पगला गेल छै, अपने पगला गेल छै। नहीं जानि आगे की हेतै, नहीं हेतै। मुझे एक बात समझ में नहीं आ रहा है, आपका दो दो पत्नी है, फिर भी मुझसे शादी क्यों किए आप? अरे, शादी केनाइ तऽ हमर मजबूरी छै। दू दू गो पत्नी छै, लेकिन नामके लेल। ओकरा से एको गो संतानके प्राप्ति हमरा घरमे नहि भेल। ताहि दुआरे अहाँसँ विवाह शादी केलहुँ हन कि अहाँके शादीके बाद जे है हमरा घरमे संतानके प्राप्ति हो। अहाँ चिंता आरो कोनो कोनो बात नहि छै। अहाँ चिंता नहीं करू, हम देब अहाँके सुख संतानके, और वो तो भगवान के हाथ में है, संतान हो या नहीं हो। ये कनिया, ये किया काने खींचे छी? जाओ ना, खाओ पीबू गा ना, जाओ ना। आय, कते दिन उपवास पड़ल रहब? बाबूजी, जब हमरा जिंदगी जिए के कोई आधार नहीं बचले त के खाओ, के पीबू और कैला जियो? जब हुनकर बेटा हमरा त्याग के चलि गेलै त केकरा सहारे जियू हम? जब हिनकर बेटा हमरा त्याग देलकै त ऐसा त घुटि घुटि के जिए से त मन करे के से निक मरि जेतो। केहन बात बाजै छी, केहन बात बाजै छी कनिया अहाँ? आय, ओहि पगलवा के बात बात पर आना केने छी? वो नहीं ते पागल सन गले, कुछ से कुछ बाजैत रहे। ओकरा बात के धरू नहीं यहाँ, बुझलौ? उ बात सब बिसरू आ जाओ अंगना, खाओ पीबू गा, जाओ। केना बिसरि जियो बात क्यों, केना बिसरि जिए? जब घरे वाला हमरा त्याग देलखिन त हम केकरा सहारे जीवे, केकरा सहारे? बुझल। हमर घर। हे भगवान। आई छथुन हमर बाबूजी, प्रणाम करू। बौआ, ई की कऽ लेला रे? आँय? बाबू, तोरा तऽ हम कहने रहियै ना कि अपन वंश के अगाड़ी अगाड़ी बढ़ावे खातिर हम जे है कोनो हद पार कऽ सकै छियै। ताहि दुआरे तेसर शादी कऽ कऽ हम एलियै हन। कते बियाह करबे तू, कते बियाह करबे? आँय, पहिलुक के घरवाली के तू त्याग के ओकरा बथाना पर भेज देने छी, दोसर की के विवाह को कर ले, कहली एकरा से संतान है, त अब एकरो छोड़ के तेसर के बियाह कऽ लेला तू, तेसर बियाह कऽ लेला। बाबू, एहि बेर हमरा पूरा उम्मीद है, तू नीक जगह खाली आशीर्वाद दहक, एकरा से घर के में घर में जे छै संतान के प्राप्ति जरूर हेतै। तू नीक जगह आशीर्वाद खाली दहक। ये ई शादी करे से पहले एको बेर नहीं हमरा बारे में सोच लिया कि हमरा पर की बीतता है? चल हट। तू क्या छा पूछे वाली के? क्या छा तू पूछे वाली? हमर घर वाली से नजर से दूर रह तू। इन्हें की काला परछाई जाए पड़ जाएगा अथी पर एहने बाँझ भऽ जाई। बाबू तो तो हम कहने रहिए जे घर से बेलाबा, लेकिन तू अखन तक किया रखन सारा? हाँ, सबके बेलेने चल बताना में बेलेने चल रे मार मही से कान से बताना में बन के रखबै। हाँ। तू बियाह के ने जो बताना के भरने जो बथना पर रहबे करतै, किया कि हमर जे है ई तेसरकी बहु जे आयल हन एकर काला पर छै, एकरा पर नहीं पड़े, नहीं तो इहो कहीं बाज नहीं भऽ जाए। ए चल निकल यहाँ से, चलो। बाबूजी, बाबूजी हमरा पर दया करते, अगर ये हमरा बेटी मारे छिए तो एक काम करते, हमरा ला जहर के पुरिया इनके दे देते, ओ खा खा मर जा। कन्या, कन्या की होया, किया मन ओकिया रहल है, की बात? बाबूजी मोरा माथा घूम रहल या। माथा घूम रहल या? केना दिन लगैया पूरा बिन बिन आई। और की भर रहल है कन्या, कहू ना, कहू ना। बाबूजी और लगैया देह में कुछ होशे नहीं है। बाबूजी बाजू ना, बाजू ना कन्या, की बात कहू ना। हरियन के नहीं इमली ला के देथिन, खट्टा खाए के मन करैया। खट्टा खाए के मन करैया? हाँ। ई सब तो लक्षण वही औरत के होई छे जे औरत माँ बने वाली होई छे। कन्या अहाँ तो माँ बने वाली छी, माँ बने वाली। देख लियो कन्या, देख लियो भगवान में कितनी शक्ति छथि, सब हिनकर कितनी शक्ति छे। घर से, घर से बाहर निकल। तोरा घर में रह के अधिकार नहीं हो। निकल घर से बाहर, घर से बाहर निकल। ये पागल सागल भा गेलिया, हां पागल सागल भा गेलिया। सब साहब बियाह कर ले आओ, घर में लाबिया आ घर से बाहर निकाल दिया। हां हम पागल भ गेलिया, हम पागल भ गेलिया। ना तू जिया देबो ना हम जीबो। घर में आ गेला गा काम जाए तास नास कर दे घर के, तास नास कर दे। अरे पागल नहीं बनू त नहीं बनू पागल। हां सब सब बियाह कर हम सबके जिंदगी बर्बाद कर देले, सब कहै छी सबके मार देबो। हम जिए के उम्मीद खो देली ना अपने आप के, हमर जिंदगी जे है सब खत्म हो गए। ए दो निकल, दो निकल घर से बाहर चल निकल। आप कतौ नहीं जेबै, अतै रहबै, जे मर्जी अहाँके आबै से बस केना जाइ छियै। अरे हमरा आर के मर्जी नहीं है, हमरा आर के नहीं के जान। हैं हम नहीं जाम बाजथिन फेर। अरे नहीं किछ हेतै, आउ ना अहाँ। निकल घर से बाहर। रे कथी के भरल है हल्ला, कथी के हल्ला भरल है? कथी के हल्ला भरल है? अरे की चाहे छी तू? सबके बियाह केने जो आ सबके घर से बाहर भेजने जो। बाबू हम जे है पूरा हमरा जे सपना छल मन में सब खत्म हो गए, सब खत्म हो गए। कुछ नहीं खत्म भेल। पहले तकरा से उम्मीद हम फेर लेली, तकर बाद ओकरा से एकरा से, लेकिन केकरो से हमरा उम्मीद नहीं भेल संतान के प्राप्ति घर में। अरे जकरे से तू उम्मीद फेर ली आन, ओकरे कोख में अखन संतान पल रहल छी, संतान पल रहल छी। की कह रहल छ तू? हाँ हम सही कह रहल छी। तोरा कहने चलिए एक बात ध्यान है तो, समय से पहले अभाव से अधिक नहीं केकरो मिलले या ना नहीं मिलते। आज समय एले तो समय पर देखी गेले ने रे। रुका रुका, बाबू जे कहै छथुन ओ ठीके कहै है। हाँ, सही बोल रहल छथि। हे भगवान, हे भगवान, अहाँ हमर लाज रख लेलहुँ, अहाँ लाज हमर रख लेलहुँ। जकरा से उम्मीद हम पूरा तोड़ ले रही, फिर से हमर जिंदगी के अहाँ हरा भरा कऽ देलहुँ भगवान, हमर जिंदगी के फेर से खुशहाल कऽ देलहुँ। अहाँ सब मुँह तो की तकै छी, मुँह की तकै छी? एकरा जाओ नीक डॉक्टर से जांच पड़ताल करबाओ जे आखिर आखिर ओ संतान हुए वाला केहन छै, हमरा नहीं थे कि नहीं। अहाँ चिंता नहीं करू, हम नीक से जांच करवा देबै। जाइ छी दुनू को लऽ कऽ दीदी के। चल चल नीक साड़ी पहिरब, चल तो चल चल हमहूँ चलै साथे। जो देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलिए। अरे समय ककरो साथे चललै हन नहीं, समय के साथ अहाँ के चले पड़त। आ एगो और बात ध्यान रख लिया, समय से पहले आ भाग से अधिक नहीं ककरो मिलने आना नहीं मिलते। ताहि दुआरे कोनो चीज हुए तऽ अहाँ इंतजार करियौ। अयो गाछो समय फलो जे होइए समये से होइए, समय से पहले चाहबै ओ फल हम तोड़ के खा ली, ओ केहनो नहि रहत, स्वादे नहि रहत। ताहि दुआरे निराश कखनो नहि हुए आदमी सब, निराश कखनो नहि हुए। जेहन गलती हमर बेटा केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।